जाइ छियै किरतपुर वालीसँ कनि मिल लिए कने छै नहि छै। एलियै आब कनि जाइ छियै माल जालके घास कनि दए आबै छियै। भुखले हेतै माल जाल। ओहो छोटका बौआ रहै छै अङ्गनामे, एक रत्ती मालो जालके नहि देखै छै। माल जाल भुखले छै की। लाइदमे तऽ कुछो नहि छै एगो। इएह लए कहै छै कहै छै बात करै छै बात। सब अङ्गनामे काज राज हेतै, काज राज करबै। यै किरतपुर वाली कनिया छै यै, गै माय कहियो मिलैयो लए नहि आबै छियै। कतऽ एलियै? अहीँसँ तऽ मिलै लए एलहुँ हन, चलू ने। हमरे से नहि मिलै लए? हँ। चलू कनि बैस रहब, चलू। चलू ने, कहलियै जाइ छियै, बहुत दिनसँ भेँट नहि केलियै हन। चलू बैस चलू। चलू। केना आओर सब बढ़िआँ छियै ने? छै सब बढ़िआँ छै। अहाँके छै ने बढ़िआँ? हँ, हमरो सब बड़ बढ़िआँ छै। गहूँम आर कटि गेल? हँ, हमरा तऽ गहूँम आर कटि गेल। अहाँके गहूँम आर कटल कि नहि? गहूँम आर तऽ काटि कऽ आनलियै, दौनी आर कए कऽ आनलियै, भूसा आर घर कए देलियै। अहाँ घर आर करलियै? हँ, हमे तऽ घर आर कए कऽ निश्चिन्त भए गेलहुँ। कए देलियै नीचे? हँ, गहूँम भूसा सब सैंत लेलहुँ। सब सैंत लेलियै। मकइ आर बढ़िआँ यऽ ने? हँ, मकइ तऽ ठीके यऽ, पटबै लए जरै यऽ। जरियै तऽ किया ने भाजी के छै पानि दए दए। भायजी कोनो गाममे यऽ, दोसरके तऽ खसामत करै छै, जेबे ने कोइ करै छै। तैँ तऽ एलियै, कहलियै जाइ छियै बौआके, अहीँके दिअ तऽ कहबै जे पटा देब। अच्छा, एकरे लग एलियै? हँ। बुढ़ा बुढ़िया बढ़िआँ यऽ ने? हँ, बड़। सब बढ़िआँ यऽ ने? हँ, बड़ बढ़िआँ। अहाँ सबके बुढ़ा बुढ़िया? सब बढ़िआँ छै। चलू ठीक छै। आ धियापुता भेल आओर कि नहि? हमरा? हँ। हमरा कहाँ भेलै अखनी। सब दिन अहाँके घरवला गाँवेमे यऽ, तैयो नहि भेल? नहि, हमरा नहि भेलै। अहाँके भेल? हमर तऽ देखै छियै अहाँके भायजी रहैए सऊदीमे, ओ आबै छै 3-3 साल पर आबै छै आओर एक हफ्ता रहल आ चलि गेल। चुप, अहाँ अपने भगा दै छियै। हम को भागा? अहाँ ककरोसँ सेटिंग यऽ। अहाँके भायजी आबैए, 2 दिन रहैए घरमे, अहाँ भगा दै छियै। नहि, ये अहाँ केहन बात कहै छियै कनि भाग। अहाँ भगा दै छियै भायजी। नहि। नहि। एहन बात दोसर से अहाँ केहन बात बोलै छियै हमरा? केहन बात बोलै? भाग। अहीं अहीं दीदी, धिया पुता सहीमे एको गो नहि भेल? नहि, नहि छै। नहि। अहाँके भायजी सब दिना बाहरेमे रहै छै तऽ केना हेतै? की करबै, हमरो नहि छै तऽ भगवानके कृपा ने छियै। हँ, से तऽ छै। ओ तऽ कोनो अपना हाथमे छै जे अपना हाथमे छै। हँ। लोकके अङ्गनामे धिया पुताके देखै छै तऽ हमरा सिहनता लगैत रहै छै, बुझलियै? भगवान ताकतै हमरो तऽ कहियो जरूर एगो दए। हेतै, बुझलियै? ठीक छै, बढ़िआँ छी ने बौआ रौ? पानि पी ले ने दीदी। पी लै छियै, रहऽ दे ने, पी लै छियै। के रहए कनिया? हमरे मझली भतनीके बौआ रहै बड़का। अच्छा, बौआ बड़ नीक छै। देखियौ, एलियै हन आ पानि लए कऽ चलि गेलहुँ। तऽ बड़ बुधियार यऽ। बड़ बुझे से पक्का देखै नहि छियै? ठीक छै। केकरो नहि देखै लए सकै छै, अपना पप्पो आरके मारऽ लगै छै, सबके मारऽ लगै छै। एते बदमाश यऽ? तऽ बड़ मार की बदमाश। सबका बात विचार भए रहल छै ये? कहाँ कुछो यौ। भौजी हे, गोर लगै छी, गोर लगै नीके छी। रहू, नीके रहू बौआ। कहिया एलियै ये? ए, गै माय, हमरा तऽ अयला देखै छै कए दिन नहि भए गेलै हन। अच्छा, तब भैया आर के हाल समाचार कहियौ। ठीक यऽ भैया तऽ। गोरो आर नहि देलियै एगो बैसै लए। अहाँ भौजी छियै कि की छियै? अहाँ तऽ दै छी, भूल गेलियै। हे, भूलि गेलियै। आबै छै कोइ तऽ बाते करे मे लगल रहै छै। अच्छा भौजी, कोनो बात नहि, की करबै, नया नया एलै ये। हँ। नहि बुझि गेल छै। माय बाप सिखेने रहतै, जेहने माय बाप रहतै, सब दिना माय बाप माछ बेचै एलै ये। इएह सब करतै की? और सब कहियो खेती आर भऽ गेलै? हँ, गहूँम आर तऽ काटि लेलहुँ हन। मकई आर ओढ़ा वला भेलै कि नहि? मकई देखै छी ओढ़ा वला साँचिए लेलक हन, मकई जरैया तैं तऽ एलहुँ नहि ने, कनि चलू ने पटा देब आइ। आइ हँ। आइ केना हैत? आइ तऽ हम दोसर जगह जाइ छी, आइ जेबै शनिवार बुझलियै? हँ। ओतऽ से एबै ने तऽ काल्हि खुना पटा देब। चलू ठीक छै। एहि लए कऽ देखै हमर मकई 2 कट्ठा जरि गेल हन। की पहिले दीदी बड़ा पर बैस। हाँ, पहिले बोरा पर दी बैसे ला। कोई लोग आवे तो कम से कम पहले इज्जत टा करल करी, ताहिके बाद जे हेतै से देखल जेतै। बड़ा गजब डिजाइन काज करल। नहि बौआ यौ, गप करे में भूल गेलियै। एक आदमी कहलकै कि जब एगो औरत 50 गो रोटी 1 घंटा में बनाबै छै तऽ 3 घंटा में 3 गो औरत 1 घंटा में कते बनेतै? एगो छोरा कहलकै एको गो नहि बनेतौ भैया। कहै छै ओ केना? कहै छै एतऽ तऽ पहिले बाते करे बिजी रहतौ, सएह पैघ तोरा आरके। ओ एलै तऽ पूछतै ने हाल समाचार, डरा देतियै तऽ बस बाते। नहि यौ बौआ, पूछलकै हाल समाचार पूछलकै। बैठ। भैया आयल गाँव? कहाँ एलै हन, देखै छियै सऊदीमे छै, आब अगिला महीनाके टिकट छै। अच्छा, बौआ आर भेल कि नहि? बौआ आर केना हेतै बौआ? भैया अहाँके रहैया बाहरेमे, बौआ भए जेतै ऊपरे। हमरो भौजीके कहाँ भेलैया, एको गो एखन तक नहि भेलैया। किया बौआ, तऽ गाँवेमे रहैया तैयो नहि छै? आब ओ बात तऽ अलग छै, होइया नहि होइया। लोकके भतीजाके देखै छियै, हमरो ध्यान गेलो, हमरो भतीजा रहतियै तऽ बड़ नीक लगै। हेबे। ये सुनलियै कि हमरा गाँवमे हमर एगो दाइ छै सुन्दरिया दाइ, बुझलियै? हँ। ओकरो नहि होइ छलै बाल बच्चा। हँ। एगो बाबा देलकै जड़ी भरिके। ए हे, बाबा आरके फेरा मे नहि पर, बाबा सब ठके वाला रहै छै। बाबा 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 आरके फेरा मे नहि पर, भौजी ठकि ले। अहाँ बड़ बुझै छै, बाबा ठकि लै छै। बाबा ठकि नहि लै छै, झूठे से झूठे से कुछो एना कए के ले, तऽ एना कए के मंत्र कए के दए दे, कुछो बना के कहल ले जो हेतौ बेटा, भगवान देवला छै। भेलै बाबा नहि तऽ। बाबा के बाप के दिन छै, ओ देतै। सुन्दरिया दाइके नहि होइ छलै साल भरि से, 2 सालसँ। बाबा के कहिए कि एगो हमरा ट्रैक्टर कीन दे तऽ कीन देतौ। ट्रैक्टर केना बेटा कीन देतै? दै छै तऽ बेटा केना ओ देतै, जब ट्रैक्टर नहि कीन सकैए तऽ। तंत्र मंत्र। कहै छै जे बाबा ठकै छै। हँ। मीरा दाइके बाबा अथी जड़ी देलकै भरिके, तब ने मीरा दाइके भेलै। अहाँ सबके कहै छी नहि बुझै छियै, बादमे ठकेबै तऽ हमरा नहि कहब। ठकि लको आने रे। तऽ ठकि नहि लेतै, ई सब भगवानके उपहार भेलै बाल बच्चा देनाइ। सुन्दरियो दाइके नहि छलै, ओकरो देलकै जड़ी भरिके। मीरो दाइके नहि छलै, ओकरो देलकै जड़ी भरिके, तऽ भेलै बौआ, भेलै दुनूके, बुझलियै? अच्छा, से देख लिअ, हम तऽ चलै छी, हमरा पढ़ाइयो हँ, लिखाइ जाउ। छुटैए। अहाँ जे मर्जी यऽ से करैत रहू। जाइ छी, खाना ताना बना देबै। हँ। जाउ। भैयाके फोन आयत तऽ भौजी हमरो कहबियै बड़की भौजी। आज ठीक छै, कहि देम बौआ, काल्हि लेकिन पटा देम, बुझलियै ने? ठीक छै, काल्हि घुरबै ने हमे उम्हर से तऽ पटा देब। हँ हँ, ठीक छै। ठीक छै। नहि पटा देती, बड़ खराब छै, बुझलियै? देखैयोमे लागैए सुच्चे लुच्चा नहि। लुच्चा छियै। हँ। की बात के करे जाइ छियै सुच्चा लुच्चा ये? नहि कोनो बात करै छै, जाउ ने, हम दुनू गोटा- हमरा बारे में एको गो कोई उखाड़ी कैली तऽ मारे तुम्हारे 4 सा फाड़ि दे देबो साहब के। देखै छियै केना बोलै छै। अहाँके दियर बड बदमाश यऽ। नहि छकनी भैया कर दे। बाबा आर के फेरा में नहीं पड़िए कोई। अयतै ने तऽ कहबै। भैया नहि छै एकर, ताहि दुआरे हमर दियर रहतियै तऽ हम तऽ 2 थप्पड़मे मुँह बन्द कए देतियै। नहि मारै छियै, लोक की कहतै दियर के मार। ये अहाँ पंचायती करे ले रहियै की बात करे ले? नहि यौ, उएह कहै रहियै। की कहैत रहियै? भैया, जाउ ने। जाउ ने यौ अहाँ। की बात करे जाइ छियै तऽ बात बंद करू ने, जाउ ने। आंगना घर बाहरू ने। अहाँ जाउ ने। मम्मी में गालो कि मर्दबा में का झड़ बनेले हन, जाउ ने। ओकरा देलकै जहरी, हमरा गाँव वाली के, हमरा के दाइ लगतै सुन्दरिया दाइ के, मीरा दाइ के भेलै। बाबा कहाँ देखै छै, कहियो आबै छै नहि, बुढ़वा गामो घर बोलै लए आबै छै। ये पहिले तऽ आबै रहै से ये ऊँटो आर पर आबै रहै और जोगियो बाबा आर आबै सरंगी लए आब कऽ। कहाँ केकरो देखै छै, देखै नहि छी। आब अयतै ने तऽ देखैत रहब तऽ हमहूँ देखेबै बाबा। ठीक छै, देखा लेब। हँ, अहूँ देखा लेब। हमहूँ देखा लेब, बुझलियै? हमरो नहि छै, देखै छियै 4-5 साल भए गेलै, अखनी तक नहि भेलै एको। अच्छा, ठीक छै। तऽ कए गाम घुमि गेलियै, एको गो सुतरले नहि रे। सहिए कहल, एनामे तऽ पेटो भात पर बाबा आफत भए जेतै। खैर, कोनो बात नहि, भजन उजन गाबै चल, कोइ हेतै एहनो हँ। कोनो दुआरि पर जेबै हँ। आ मुड़ि कऽ चलि देने छै। सहिए कहल। हँ, चल ने तब। दूल्हा आर गेले हेतै कोनो औरत हँ के। चल, ठीके छै। बाबा, भजन गाबै भजन छियै। सुनबा ने बढ़िआँ। अच्छा, बढ़िआँ भजन। हँ, सुन। अरे कवनो करमुआ के चुकली हाँ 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 भैली जोगिया हो फाकी, कवनो करमुआ के चुकली भैली जोगिया हो फाकी, कवनो करमुआ में चुकली। की चला भजन ठीक छै ना? वाह, भजन बहुत बढ़िया लगे छै। एक लाइन और सुनबह ने? एक लाइन और। मगर बाबा, ऊ वाला सुनबह ने। कोन? ऊ वाला। ऊ वाला? हँ, हमरा अच्छा। ऊ भजन बड़ पसंद है छै। हाँ चल, ठीक है, ठीक है, ऊ वाला, वएह वाला ने? हाँ। कहली। हाँ, वएह वाला। कोन वाला रौ? दिमाग पर से उतरै छै। वएह हरि के भजन। अच्छा अच्छा, हाँ। अन्न धन भरल बा, दौलत बेसुमार बा, हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा, हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। गाला बिनु माला के ती, जड़ बिनु ताला के, गाला बिनु माला के ती, जड़ बिनु ताला के, गीत बिनु गाला के बिल्कुल बेकार बा, गीत बिनु गाला के बिल्कुल बेकार बा। यानी कि अगर गीत आबै छौ आ सुंदर गाला नहीं या तऽ बेकार या, जेना मानव तन फैलो माला नहीं या तऽ बेकार या। रो चला, ई दुआरि बड़ा नमहरगर लगै छै, एहि दुआरि पर चलबै? चल ने बाबा, लागै छै विदेश गेल हेतै। कोइ देखै नहि छियै, कोइ अंगना मे धिया पुता छै, चल तऽ देखिए बाबा। हाँ। एगो और एगो उ वाला भजन सुनबह ने? कोन वाला? उ जे कहै छै ए राजा पिया जनी। अच्छा अच्छा, हाँ। हाँ, वएह ए राजा पिया। अच्छा अच्छा, हाँ। हाँ, वएह। हो राजा पिया जानी गाजा हो, खराब हो जेबा, राजा पिया जानी गाजा हो, खराब हो जेबा, खराब हो जइबा हो, खराब हो जइबा, ये सैया पिया जानी गाजा हो, खराब हो जइबा, राजा पिया जानी। ए, एने कथा आबै छ पिया जानी गाजा, जाओ ने जा। अरे बच्चा, तू एना जे ए, बजै मरि छी। गेलै। एहि दुआरि पर एलियै, कोइ छै घरबारी आर? नहि छै, नहि छै, जा। हट। देखै तऽ छियै कनिया आर बैसल छै, कनिया। ए, ओने कथा नहि छै, ओने छै, धर। जा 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 ने, जा जा ने। हे, जा ना। हे, अरे तू ए सुन, बाबा के एना देखियौ कनिया, ई बुद्धि ज्ञान नहीं है। ए, बाबाके अपमान कए रहल अरे छी। देखली, अखन हम मंत्र निकालबै जे विषय। अबे पागल छी बा, बाबा चलि रहल छै, ठके वाला बाबा छी सब। भाग। अरे निकालबै मंत्र जे विषय, हाँ। हां, निकाल ला मंत्र, किया अगर मंत्र? मंत्र निकालबै, मुर्गा बना देबो। हां। अंडो दिअ। अंडो दिअ पड़तौ। हट, जे हतल दखल जेतै। हट, मुर्गा बनाबै छै, मुर्गा अंडा दिए पर छै ना। हट। अरे बच्चा, ए, छोड़ दियौ, छोड़ दियौ, ई शांत भए जेतै। बच्चा, तोहर भविष्य हम बता रहलो बच्चा। की? तू कहै छी बाबा ठके वाला छै। हाँ। अरे हम अंतर्यामी बाबा छियै, तोरा मन में की चलै छै से बात हम बना ना अंतर्यामी, हट, जा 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 जा। एगो बात यार, एम्हर या। तू परसू मिल के एलिहे ने एगो लड़की से? हो बाबा। की? हो हो। हमर तोरा बाबा छै ने हमरा तू अंतर्यामी। तऽ अंतर्यामी छौ। अरे तोरा पहिले कहलियो। अच्छा। और और आ जे लड़की से तू प्रेम करै छी, हाँ। ओकर माय एगो बुढ़वा से प्रेम करै छौ। हाँ बाबा, ई बात तऽ जाइए कहलक। तऽ जा हो बाबा हो। हमर चलो बाबा हो। चल, बाबा पहिले तू कहलियौ। अंतर्यामी छौ। चलो ने कनिया। हे बाबा, गलती भए गेलै। अच्छा। गलती भए ठीक छै। गेलै। ठीक छै, चल। बाबा। ठीक छै, माफ ई सब कर केना देबौ। जानि जाइ छै? अरे हम अंतर एगो बात कह, एहि एहि कनिया के पति बाहर में रहै छौ ने 6 महीना से? हाँ बाबा हो, ई बात तऽ तू पूछी, पूछ लही। आ सऊदी हाँ मे ये भौजी ये। हाँ यो, 6 महीना भए गेलै हन, साल भरि। बाबा, तोहर बात तऽ सब सच्चे आ निकलै एगो छौ। और गप हिनका पूछी, धिया पुता है छौ? धिया पुता होइ छौ? नहि यो, नहि होइ छै हमरा। नहि होइ छौ। अरे बाबा आबि गेलो, सब समस्या के समाधान भऽ जेतौ। ले, हमर चल, बाबा चल, छियै, हट, हट। पकड़ ने। रे कुर्सी आर लागे बाबा। चल कुर्सी बाबा। पे चाहबा बोरे पर बैस। हाँ हाँ, ठीक छै, एहिठाम बैस जेबै। बैसा बैसा बैसा, आबा मा। ए, अरे बाबा रे, पानि नरिया रे। चल आइ बगल बैस। बाबा, तू अपने बाल्टीन में अपन लाबि देबा पानि कि हमरा बाल्टीन में पीबा? खैर, रख पानि एहिठाम रख। तमे पहिले जे समस्या तोरा आरके जे छौ, हाँ। पहिले समस्या के जानि ले। हम एते तांत्रिक बाबा छियै। हाँ बाबा। से पहिले हमरा पहिले देखा जा, तोरा घरमे चले की छै। देखाबा बाबा। देखा बाबा, भविष्य एकरा। बच्चा, जहिया से एकर पति बाहर गेलो ये, तहिया से घर पर काल मंडरा रहलो ये। हो बा भौजी ये। हाँ हो बाबा। पूछ ले, कोनो काम में मन तऽ नहि लगै छै? नहि बाबा, से तऽ नहि लागै। नहि ने लागै छै? नहि। हाँ ये, सही में नहीं लगे। सही में नहि कि लागै। जे जे उ कहने ये से से अहाँ कहने जाइ नहि यौ, छी। ठीके कहिए बाबा। अरे तोरा विश्वास भेलो, तोहर मनक बात कहि हाँ देलहुँ हाँ। ने। हाँ, हमरा विश्वास भए गेल। पहिले हम कहलियौ, देख लही। हाँ, बुझबे तऽ ने। एकरा संतान नहि भए रहल। अगर संतान चाहै छी तऽ देख, रुकि जो, एकरा देखै छी। एकरा नसीबमे अगर ई फूल फुला गेलो, तऽ बुझ ले एकरा भागमे संतान छौ। अच्छा। देखऽ दे पहिले। बढ़िया नहीं तो बस बढ़िया। फूल देखली ने, रहै ने चकटल? हाँ हाँ बाबा। अगर हम देखै छियै, अगर फूल फुला गेल, फुला जेतौ फूकमे, तऽ पक्का एकरा भए जेतौ। हाँ, हमरा बाबा के नाम पता छौ ने, दिल्ली से आसाम तक, कश्मीर से कन्याकुमारी तक चलै छै। बाबा हो तू तो अंदर ही आबि जाग हो एकरा हेतो भौजी ये बाबा हमरो देखियो अहें के लेली हम एलौ या। बाबा हमरा छोटकियो भौजी पर कनी ध्यान दिया कर। 2 साल से भैया परेशान भए गेलै, हमहूँ परेशान भए गेलियै एकरा चक्कर में। देखी बाल बच्चा अगर चाहे छी हाँ। तऽ खर्चा लंबा पकड़तौ। की कहक ना चलबा बाबा एहन क्या दह से कम से कम 5 साल तक बैठ के खाइए दुनू आदमी। हाँ की करे छै बाबा सिखा बुद्धि? नहीं कोनो सिखा बुद्धि, चलबा से राय लिअ पड़ै छै ने। अच्छा तऽ कम से कम एकरा जे छै से 21,151 रुपया जे छै से लागि जेतौ। हो बाबा 21,000 तऽ नहि छै तऽ 31,000 के मोबाइल छै, ले लेबह। मोबाइल बच्चा हम सब मोबाइल की करब? की करबा वीडियो कॉल बात करिया। अगर भए जेतौ न तब देबह हम बाबा। देखो एना नहि होइ छै। चुप ना की कम से कम जड़ी के लेल जे छै 10 लाख भी तू भैया मारि देतो जान से। अगर हेतै तऽ देबै। अरे बच्चा पूछ रहे एकरा घर में 51,000 रुपया बक्सा में सैत के रखने छौ। हो या तो रखने हमर बाबा सब कुछ छै। कहाँ तो ओने 10 गो टका मांगले भौजी दिया ये जब लिट्टी सब देखा तऽ कहलियै हमरा एको गो टका नहि छै। यौ कहाँ दिया खाली 2000 ये छै तऽ केना बाप रे बाप। बाबा तू सहिए कहलक ठीक छै बाबा। टका लागि जेतौ की लेबे फूल ही? लेकिन बाबा हम लेबो, हमरा जे छै से जब हेतौ तबे देबो, नहि तऽ तामे कुछ लागि जात। अरे 21,000 वाला बात छै ने तऽ 11,000 तामे दिअ पड़त। आधा। नहि बाबा माफ करी जय दिन। तब अगर नहीं लेबाक यऽ तऽ चल चलबा तब की करब? ना ना बाबा रुको रुको। गाँव में सब उलहन देत अहाँके बच्चा नहि हैत। ये तामे 11,000 ना मांगे छै। 11,000 लेबह 11,000 11,000 ना बाद में 11,000 दे देबी। धरू इधरू लिअ ठीक आ एकरा देखै दे एकरा छौ कि न। कनिया गाड़ी घुसे ओकरा से ओहि बाबा से करो आंगन बाबा छै देखै बाबा छियै। हो हां बढ़िया लगै छै। बढ़िया लगै छै रे आए ई कोनो बात नहीं चलबा। दोसर बात कहै छै हां कि अगरा सुंदर पुत्र हेतै बढ़िया पुत्र हेतै। अच्छा हां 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 बाप रे बाप। ए एकरा तो जोड़ा बेटा है। अरे बाप देख ली भौजी रे अहाँ के दू गो बेटा है। अहाँ के जोड़ा है। हमरा जोड़ा है। हां गई में। लेकिन एकरा 21 दिना या 11 दिना 22,000 लागि जेतै, 42,000 लागतियै, लेकिन आधा तऽ तामे देतै 21,000। बाबा गरीब आदमी छै तऽ अमीर आदमी के धिया पुता छी अमीर आदमी। अरे हम सब पैसा जे नहीं लेवला छी। अरे हम सब पैसा लए कऽ करब की? हम सब जे कि पैसा लै छियै जाकऽ कुटी पर दान दए कऽ कुटिए पर भंडारे आरमे लगबै छियै। हमरा एक दिन बाबा तोरा तोर कुटी कतऽ भेला? हमर कुटी खैरी नहि भेलै। अच्छा उ आम गाछी जे दुआर फटकी कुटी जे छै। फटकी कुटी हां एगो अथी दाढ़ी तोरे गुरुजी ओतऽ जटा वाला बाबा छै। हां वएह हमर सब बाबा। एक दिना वएह रास्ता जाइत रही हमर गाड़ी पंचर भए गेल रहे। सहिए कहलक बाबा। हां एक दिना तोरा बांध पर ने जे जाय रहा। हां तू तऽ सब किछ जाने जा बाबा। तऽ एकरा दऽ धके हजार कन्या, लेकिन टाका लागि जेतै 51,000 रुपया। 51,000 नहीं छै बाबा। 22,000 आधा दै छियै तऽ 22,000 दिअ पड़तौ। आओर जे भए जेतौ तऽ 22,000 तकर बाद लगतै। कहिया एबहक तब 9 महीना के बादे ना? पक्का तू ऐसे गइल ने। हां सिखा बुद्धि करै छी यार। हां हेतै तऽ नहि। हां की बाबा विचार? अरे ई विचार करै छी एकरा जे दूगो हेतै तऽ एहिमे की करी? एगो लड़की कए दिए कि एगो लड़का कए दिए? भौजी ये एगो लड़का एगो लड़की क्या ने दियो बढ़िया क्या? एगो बाबा लड़का एगो लड़की क्या दे सह ना? हां ठीक चल लिअ बढ़िया नहीं बनू लो। हमरा आरके कोई एबो करै छै जल्दी करू ना हमरा तब दक्षिणा दिअ ना। बाबा एना क्या करै छै बैसा। अरे जल्दी करै छै दोसरो दुआर ने जबाक अछि। एते टाइम भैया बाबा एगो तोहर जड़ी गिरल हौ। हां बचा। हां अच्छा तोरा एकाउंट में देबो। अच्छा ठीक हां छै पैसा पैसा कनी जल्दी कर जल्दी तहन दुलिन भौजी। हां की करबै हमरा अखने तक विश्वास नहि लुच्चा लफर बाबाजी बुझाइया। यौ अहाँ के मन के बात तोरा अखन मना के बात कहि देलियो तखन बचा। बाबा तू तऽ की करबै दए दिअ ने पैसा तऽ जाओ घर से ने आओ। नहीं यार ठीक छै दाढ़ी ताड़ी तोहर फलबो तब ने फलबो ने तऽ केना बुझतै जोगी। यौ यौ दाइ से कते खान सुतल छै राति में सुतबे ने करै छै। यौ उठू ना सुतले रहो उठू ना। कल किसी कुछ पैसा दियो ना। जोगी वाला छी बोल ना। हेलो करै छी फोन करै छी 5 मिनट सुतल छी अखन। की भेल? कुछ पैसा दियो ना। की करबै पैसा तैसा? बाकी दीदी ले पैसा ने बुझलियै, अपना कोनो काम नहि गेलै, दियौ पैसा। पैसा कहाँ छै? पैसा अहाँके नहि यऽ? कते पैसा छै? या बक्सामे यऽ, दिअ। देखै छियै हमरा पर्समे। कहलियै चेक कए के लए लिअ कते पैसा आर छै। हैया लिअ पर्स। लए लेलियै? हँ, लए लेलियै। आब दए देबै बाबाके पैसा तऽ भए गेलै, बहुते पैसा छै। जाइ मिस बड़कियो के दीदीके दए देबै जाइ छै पैसा। कनिया जल्दी करू ने, पैसा लेट के किया करै छियै? जल्दी करू, हमरा जवाब के दोसर द्वार पर। ठीक छै बाबा, आबै छी। हँ, जल्दी करू, जल्दी बचा, जल्दी देखो ने कते लेट होइ छै। जल्दी करो, जल्दी पैसा लो बचा। हाँ जल्दी करो। हँ, जल्दी। माले माल भए गेलियै। हाँ भौजी ये ले के लिए। हाँ, लऽ अरे के दियौ जल्दी। पैसा दियौ ने, जल्दी दियौ। हँ, अहाँके तऽ उतना ठीक छै। हँ। हैया ले बाबा। साड़ी बढ़िआँ लागै छै। सही की? हँ, रुक जे। की बोलै की छै बाबा? विचार है? अरे की कुछो विचार नहि है? बाबा, कहलकै पैसा आब दै मे ठाढ़ा आदमी छै। हँ, हैया ले, ई भए गेलो एकर बला 22,000 रुपया आ हिनकर 11,000, एकरा सहित। आ जल्दी निकल बच्चा। हाँ बाबा। आ तू जे कहली रहे। हाँ। बाबा, हेतै ने? हँ, तऽ अहाँके टेंशन नहि लिअ, खुश रहो, जीवित रहो, फलो फूलो भगवान। आनंद रहे, दर्शन रहे भगवान। हँ बच्चा। की? यात्रा अगाड़ी मे कहै छियौ, हट हे बच्चा सब, हट, जल्दी भाग। भागे जा, जो ना जो ना, हमरा आरके बाबा के अलग तू बात जे छै। गेल रही ओहि दिना तऽ तोहर सब काम निवृत्त भए गेल रहौ ने? हाँ बाबा। की? बाबा, तू तऽ जान गेल हो। हँ, जल्दी कर, दक्षिणा किछु निकाल। अरे बा। किछु दक्षिणा दही ने। ए। अरे एते शुभ समाचार बतेलियौ यऽ, हाँ। आ तू बियाह करे ले ओकरे से चाहै छी ने, ओकरे से बियाह हेतौ। बाबा, हमर बियाह भए जेतै तऽ तोरा और तऽ बहुत एहिके लेल हमरा किछु करऽ पड़तै। रुक रुक की रुक। करे पड़तै कनि? पहिले हमरा दक्षिणा दही आ ई फूल ले। हाँ। आ ई फूल जितना जे भी आब मिले के लेल ओतना ई फूल कनि ओकरा सुइहा टा दिहे। अच्छा। तोरा छोड़ि कऽ ओ ककरो नहि देखतौ। ए बाबा, ओकर बाप माय जे नहि मानै छै से? अरे ओकर बाप माय मानि जेतै, ई फूल में एते जड़ी छै, ओ घटी पर गाड़ि देबही सब मानि जेतै। मतलब ई जे ओकरा सुंघेबै तऽ उ हमर पार्टी भए जेतै? हँ। कनि तोरा सुंघाबै छियै। है, ई हमरा में नहि ने काम करतै। तऽ? अरे ओ ओकरा नाम से पढ़ि देने छियै। ओ गड़बड़ भऽ जेतै। की करबै, एकरा फेंक देबै? नहि। तब? बढ़िआँ से रख, बढ़िआँ से रख, जल्दी कर, माल माल निकाल। बाबा ए, जा जीवन तोरा जीवन। गोर लग जाए, एक से बेरी चल ना जा। गोर लगे में पैसा कटि जेतौ। ई तऽ बड़ा सियान जल्दी छै। कर, जल्दी कर। बड़ा तेजगर बाबा, छै। तोर गोर लगे छियै। राजा जोगी पैखाना खाली हाथ में देखा, जल्दी। जल्दी कर बच्चा, जल्दी, लेट होइया। हमरा आरके मुरली जाइके छै। हल्ला 111। हैया 111 रुपया, जल्दी रख, जल्दी रख, चल। बाबा जल्दी। एते धरबर में क्या छै? अरे खा ला कनि। नहीं बच्चा, हम खेबो कनिए टा, कनिए नहीं, टा। नहीं, ए, कनिए टा। ओह, लेट होइया, लेट होइया, जल्दी जल्दी। बाबा, गोर नहि देबक लगेला? हाँ, भए गेल, भए गेल। जीवित रह एकदम। गोर लगै छी। एकदम दंदनाइत रह। हाँ। बाबा, हे दिया रखिए। एकदम हम नमा महीना तोरा तोरा दुआर पर एबो। पक्का। पक्का। तोहर इंतजार करबो। एकदम इंतजार करिए। ठीके छै। तोहर बियाह भए के जे आबि जेतौ, हाँ। तहन एबो। अच्छा, ठीके छै बाबा। बाबा, बढ़िया नहि जाइए, फोन करिए अगर हेतौ एकदम तऽ। ठीक छै। एही दिना भागू ने जल्दी, नहि तऽ एही नहीं, उम्हर नहि जाओ, एम्हरे आओ। बड़ी मस्त एम्हरे आओ, लवारिया एम्हरे आओ। सुति रहल। एम्हर माल डराबै छै। भाई तऽ मालो एनो का उड़े जल्दी कर, जल्दी कर, जा जा जा। जा चलो बाबा, भागे जा, माला माल भए गेलियै। 5 साल तक की कतौ जेबै? हाँ हाँ हाँ। एहन एहन जहियासँ महेशपुर हम बियाह केलहुँ हन, सऊदी अरब कमबैत कमबैत हमर मानि जो चलियो नहि होइए, तते सामान लोड कए लेलहुँ। बाप रे बाप, अरे बाप, कोइ सामान तो गामक लोग मिलती अछि। अरे बाप रे बाप, डाँढ़ो टूटि गेल। बाप बहिन चो जीव जी, आज महेशपुर बियाह नहि करिह। ओ गैरोके पेन खुलि गेलो, केना छै बहिन चो? जा बहिन चो, डीजलो भरि लेलहुँ, एते सामानो लए लेलहुँ। महेशपुर वाली छियै ने भाय, कहलक टिकली नेने यऽ, सिन्दूर नेने यऽ, हे ई नेने यऽ, फल्लाँ नेने यऽ, टायर नेने यऽ, टुही नेने यऽ, पंचर भए गेला साइकिल। सब दिना हमरा फेरे पड़ल रहैए आ गाड़ी पछाड़ी बैग टाँगि लेलहुँ। सामान खरीदैत खरीदैत जाइ छियै। केना हेतै, नहि हेतै? आइ 6 महीना पर जा रहल छी सऊदी अरबसँ। नहीं तो चौको यार तेहन मिलल, गिर पड़लहुँ, डाँढ़ो टूटि गेल। अरे वाह, कोई मिलती है गाम घर के से घर पर तो चलिए एलिए, कहुना क्या क्या गिरत पड़त। अरे बाप रे बाप, बा चेहरियो नहीं है। कनी आवाज लगाइए। अरे महेशपुर वाली छियै ये, अरे महेशपुर वाली तो हम देखै छियै बाबा के नहि। कतऽ जेबा बच्चा, बड़ा मोटरी आर देखै छियै करगर। तू कतऽ लगन है ना? बाहर से एलियै। अरे बाहर से अयलह किया? हम सऊदी अरब से एलियै हन। तऽ जा ना, जा ना, हटा। हे रुका, एने कतऽ से अयलह? अरे एने अही दुआर पर से एलियै या। हमरा घर पर से? ई तोरे घर छियौ। तब कथी लए गेलै हमरा जंग? अरे कुछो ने कोनो काम रहि जा। बाबाजी यार छुधा रहै छै। रुका, कतऽ गेलै हमरा जंग? हाँ पहिले पहिले अथी हे कनी रखा। बाप रे बाप रे, पकड़ा पकड़ा ने बाबाजी आ छल छुधर बाबाजी, नहीं तो गिरियो पर। बाप रे बाप। हे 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 बाबाजी छल हो सही में। हट तू चोर बाबाजी जकाँ लगै छल। ए मेहजपुर वाली रे, अरे बाबा रे। हां भैया, चंदन भैया हो। तू यार से लग। अरे ई बाबा जा के केना लग रे? का ई त अपने टीर से ले हन, बस 33,000 टका लेके। 33,000? हां। कमबै में सऊदी अरब 6-6 महीना कमबै छियै हमे, आ पैसा 33। हमरा के तोरा के छीना में। अरे बैग चलौता। अरे ए बच्चा हमरा छोड़। अरे पहले बैग उतार, हम पहले बैग पकड़। तू त एते एते बैग बाहर से। अरे बाहर से में शर्ट पैंट तोहर छौ, कुछ भौजी के, भैया कुछ महेशपुर वाले लोगन अथी टिकली सिंदूर ठरंगा परंगा सब चीज ल लियो हन। हां अरे 33,000 कोन चीज में देला? बाप ई दुनू भौजी के छै ना। हां भौजी के बोला बोला भौजी के। बड़की भौजी छोटकी भौजी। हमरा सऊदी अरब कमबै कमबै ई बाबाजी आ ठक के भागल रे बाबाजी आ। आज से 9 महीना हम नहि रहियै रे बाबाजी आ, सब खायल पियल निकाल लेबो। चाची बैठल जाइ छै भाई, अना ई गवा बाबाजी आ। अरे प्राण निकल जेतै बाबा। गमछी में बांध, गम बांध पहले पूछिए। दुआर पर हल्ला कोन चीज के होइत रहे, देखिए जाके कनी। हमरा के नाम छले तोरा छोटा। ए विजय भैया ओ। हां ए ले भैया बाबू जो। तोरा के घर में रहे छी आ फुरा दे विदेश। हमे कमबल है, हमे कमबल है। तोरा के भीड़ है छौ। हम सुतल की भेलै, हम केना गेलियै? अरे हम तो पूछी सुतल कनी रहियै। यार की कलको। अरे तो पकने तू पूछी ना, हम भाई सुन के हम जेबै। मन केहन करै भैया की भेलै केना पैसा कथी ले लेलियै हमरा से? बाबा फूल देलकै बुझलियै, बुझलियै ओहि से अहाँ के दूगो जरवा एगो बौआ एगो बुच्ची है। इहाँ कहलकै 21,000 रुपैआ लगतै, 21,000 रुपैआ अहाँ से देलू एकरा मांगि। हमरा अहाँ की करि के पैसा लेलियै बताबू तऽ? अहाँ के कहली बड़की दीदी के देबै। झूठ किया बोललियै? बाबा के देखलियै तऽ हमरा कहतियै ने, देखियौ हमरा भैया बोलै छै ने हमरा पर। बाबा के नाम लेतै तऽ अहाँ नहि देतियै तब? हमरा बाबा के तोरा भैया बोलै छै किरतपुर ने। जे बियाह। अरे पहले हाथ छोड़, पहले हाथ छोड़, पहले हाथ छोड़। ए केना मारै छै? पहले हाथ छोड़। ए पहले तोरा सुना किरतपुर बियाह के बियाह। ए बाबा जी भागलो रे, ए भागलो रे, भागलो रे। रुक रे रुक। अरे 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 सुन बाबाजी यार, अरे सुन रे, सुन ने मारै छै कथी ले? बाबाजी यार, ई छुधर बाबाजी झाड़ फूक अंगना घर केने घुरै छै। बाबाजी यार के किया दै छै घुसै ले? सही है, हमरा तखने डाउट भेलै से ई लुच्चा हाँ। खाएंगे बाबा। छुधर बाबाजी अंगना जेतो चेक चाक करे ले, ने कोई मर्दाबा रहतो, मौगिए लोगन सेट बैठ के रहतो, गप सप करतो। एक बेर मनता पर लगा के चलि जेतौ। छुधर बाबाजी मर्दाबा सऊदी अरब नमस्कार प्रणाम, हमर नाम भेल दिलीप कुमार एंड दिलीप दास। अगर अहाँ सबके राजा राम मैथिली कॉमेडी अच्छा लगे, नीक लगे तऽ लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। धन्यवाद, मिलै छियै अगिला वीडियोमे। हमर नाम भेल प्रियंका। अहाँ सबके मैथिली कॉमेडी राजा राम के नामसँ सर्च करब तऽ मिल जायत। धन्यवाद। नमस्कार, हम चंदन जी। अहाँ सब तऽ कभी लीलोमे देखनिए हेबै। तऽ ई राजा राम मैथिली कॉमेडी हमसब बनेलहुँ हन। देखियौ बाबाजी छुधर अछि, बाबाजी छुधर अहाँ आरके अङ्गनामे बेसी जायत लेडीज लोग, तऽ ई बातके अहाँ जानकारी रहना चाही। कोइ भी बाबाजीके जाँच आओर परखिके भी अन्दर घुसैके देबाक चाही। आइ हमरा परिवारके नहि रहै जानकारी, तब 21,000 31,000 टका ठकि कऽ जाइत रहै। सऊदी अरबसँ हम अयलहुँ तैँ हमरा पता लगल। प्रणाम अहाँ आरके चरणमे। हमर नाम छी वेदानन्द दास साहेबंदी। नमस्ते जी, गोर लगै छी पैर छू के। एक्चुअली हम छी विजय विशाल और की बताबै, ई राजा राम मैथिली कॉमेडी हमरा आरके आईडी चलि रहल यऽ। अगर अच्छा लगत तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करब और सब्सक्राइब जरूर करब। हम तऽ रिक्वेस्ट करब सबसँ ज्यादा सब्सक्राइब करब। एक्चुअली ई सब वीडियो बनि रहल छै अहाँ सबके देखाबैके लेल, अच्छा लगैके लेल। अगर अच्छा वीडियो लगत तऽ शेयर जरूर करब। Thank you, धन्यवाद। हेलो हाय, तऽ सब केओ सब किछु कहिए देलक कि हम विशेष नहि कहब। हम एतना जरूर कहब कि एहि कहानी एहि आधार पर बनल छलै कि जे केओ हमर साधु बाबा सब हैब तऽ जे केओ एहन काम ठक फुसलाव करैवला काम करैत हैब तऽ साधुके नामपर कलङ्क नहि करब आ नहि कलङ्क लगायब, नहि आङ्गन आङ्गन किनको जायब। अगर साधु छियै, किया तऽ सदगुरु कबीर कहलखिन यऽ कि साधु होइ सो मृतक समावे। तो साधु एहन बनब कि साधुके किछु भी कऽ सकैए, किया तऽ कहै छै जो नहीं करे लकीर सो करता है फकीर। तो साधुके बसमे सब किछु होइए या तऽ साधुके अपन गरिमाके नहि भूलब। प्रणाम। अगर ई कॉमेडी अच्छा लगत तऽ लाइक जरूर। मिलै छी हमसब अगिला वीडियो में। नमस्कार।